लेट भऽ गेलै। अहाँ सबके कहलियै बिस्कुट आनि दू तऽ नहि आनि देलियै। छुच्छा चाह दियै हमरा बड़ लाज लगैत रहै। तऽ कीन कऽ आनि आइए देलखिन। दीदी। आँय? ये जे काम अहाँ कर छी से काम ओहो करी, ओ नहि करते कोनो काम। ये नाश्ता बना देने तऽ कथी करतै तू? तऽ ताबे क्यों ना बर्तन मज दी, हम तऽ नहि मजबै। केना करै छी? नहि मेहमान आबै वाला है, घर देखी आबै वाला है, आ ताहि बीच में जे यहाँ एना बजै छियै तऽ अहाँके बड़ नीक लगै है। भट्ठा बचल गिरा दियौ ने घर में। सब कुछ तऽ करबे कैले, एगो ओहो नहि कर हाँ सकै तऽ छै। एके गो हम्मी एहि घर में छी, आरो कोइ छी से? हाँ तऽ कथी अहाँके चालि से नहि हमरा ननद के बियाह नहि होइया, जेना अहाँके ननद हेबे ने करतै, नहि अहाँ करै छी। हम जो के भौजाई नहीं रहती ने तब तक करबे नहीं करती। हाँ बड़ कऽ देलियै भगवान। घर वाला गेल हम मिठाई लावला से अभी तक नहीं आयल गो। त चुप ना, कते बाजी हाँ तो कथी बसते नहीं यार? गेले तो लाइबे करती ना। ओकर बतार बाप मर गेल के मतलब कथी है? अपना सब नहीं कह दिया सकै छी। त नहीं कर छी से ना बाजी छियै। नहीं नहीं बजबै। नहीं मेहमान आवे वाला होती रास्ता में चल गेल होते, घिमना घिमनी नहीं करू ना। त जाओ ना घर में, एला कथी कर छी? कथी करब कि जइबे करब हम। तो छिया के बेटी सब केन बगले हमरे पर सब थोप दै है। ये आउ ना। ई अबै छी। चलू ना जल्दी। कोरहीवा लड़की देखला कते मन अथी भेलौ आँय। ये माय चल ना जल्दी। आइए। हमरा बुझाय ओकर बियाह ना तोरे बियाह करबऽ जाइ छियौ। नहीं वो तो जाबे। सहिए बात तो कही हवा। हम चुपा ना, वो तो जाबे त कैला से चाय पिएला मिलती ना। आई रे चाय पियला मिल घर में चाय उय नहीं दै हवा से। दै है। तो फिर ओरा कला बजलिया। हे, एगो बात हमरा कहू त अहाँ कते मेकअप में पोत पात करऽ लगली से त टाइम लागि गेल अहाँके। ए हम औरत छी त मेकअप नहीं लगाओ। नहीं ई थोड़ी लड़की देखा जाय है, लड़की वाला सब एकरा देखऽ अबै है। कनिका बेसिए हाँ, नहि आई सिंगार ओरा कैला पेटा। बजी छी अहाँ। सुनू सुनू, मौगी मेहर भऽ कऽ जाइ छी लड़की देखऽ तऽ ओहि लऽ कनिका लिमिट में रह, बुझली ने? ओना नाक नहि कटा देबै। के दिमाग एखन दिमाग सिंदूर कइने कि कथी भरि नाक आ मुंह पोतने ही बुझाई से। एकरे बियाह होय छै तै से त लिपस्टिक ए अपना बेटा के समझा लू नहीं तो हम थूर देब। कोरी बाप पागल चुप। अन्य बन जेहन सार हमर भैया है पागल तेहने ओकर जन्म आ कनिका तेहने सुनब सुनब, देखियौ महिला सब कतौ घर देखी कर नहीं जाय है। अहाँ के भैंसुर फोन पर हमरा मारे समझेल के नहीं जाओ देख नहीं जाओ देख, मज बियाह तेईस साल करबाबही के है, तै दुआरे हम जिद पकड़ के जाय छी देख तऽ कोनो गड़बड़ी नहीं होय। दीदी अपना पहले बेटा के समझाओ और ओकरा समझाओ, बुझली नहीं? हमरा सबके नहीं कुछो गलत नहीं कह देबै, नहीं तो ओहू से बियाह भरा जाय है। बियाह सीधा कैंसिल। ये ये हमरा नैहरा में नहीं एक कोई के पुछलकै कई बीघा खेत ह त अपना दियाद के खेत दिया कहलकै हमर खेत ह कि सीधे बियाह कैंसिल हो गेलै। ना, सुनू ना सुनू ना। सुना ना सुना। कोरी चुप। कते चलू यार चलू। त कोनो करम के नहीं कैला वाला करी छै। चल लगा चल, सब पागल सब एही घर में चलि आयल हो। भगवान हम कथी करू नहीं करू आँय, आधा घंटा से गपास्टिंग करैत करैत टाइम लगा देलकै। चलू ना अबै छी। के दया के अखने तकलो नहीं अइलै या। ये नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार। ये यो you ना आगा बैठो ना। यह लड़का छै। बैसू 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 सब कोई बैसू। ये माँ के कुर्सी नहीं है। कुर्सी लग गेल है। हे कुर्सी छलै हट तू। बैठू। आब हमरा तऽ कोनो दिक्कत नहि भेलैया, नहि आब हमरा दिक्कत भेलैया। नहीं कोनो दिक्कत नहीं। अहाँ के छी लड़का के? हम एनिया ना हम भौजाई भेलियै। ए नमस्कार नमस्कार। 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 आ ई अहाँ के बेटा हबा? हाँ। केना मारी मोर बेटा के देखिए ना। ये कहू ना त केना हाल चाल है? केना छी? नाश्ता पानी चाय लकाउ लड़की के, लकई आउ लड़की के। बौआ कनिका उठ जो कुर्सी पर। उठ बेटा तू उठ, अंकल जो ओइ साइड से। तनका रोल। हाँ ये लड़का है। इहे लड़का है। हाँ ये लड़का हाँ है। ये बौआ आइला बैठू ना, घुसे के जाने नी में। हाँ गाना कत कुर्सी नहीं ना। कुर्सी धर ना। तेलो ने जुड़लै या कनिका तेल लगल। आ बौआ आउ ना। अभी है। आ उ कथी लागल लड़का के शर्ट में? ना स्टाइल मारे है। 2026 के स्टाइल है। ए अहाँके बौआ लेकिन बड़ बजे हाइट हाइट छोट आ फाइट ज्यादा चलबै है। पुछिया ही कह के अपना बेटा के संभाल के कला नहीं राखी छी, बेइज्जती तो भ गेल ओकरा वैसे। छोड़ दियौ ना अइला घरे जेबै ना तो ओकरा छठियार रात के दूध बोकरेबै। चाह दियौ चाह दियौ। यह लड़की है। हाँ। जमाई के गरम। बैठू ना, चाह लू लड़का जी लू। लू ना कनियो के दियौ ना। नहीं हम गे माय गे। हे हेरा देलियै बकलेल बुझाइ छियै। नहि नहि धोखा भऽ लू गेल, नहि ई लू कोनो बात। धरू। कहू केना छी? ठीक है। आय चाय पत्ती में ज्यादा चीनी भागल हबा। हाँ, चाय में ज्यादा रे चीनी भऽ गेल। बेटा, कनका बड़ बुजुर्ग ए, बात करी त चुप पूछू रह। आब केना है, कथी नाम है बौआ अहाँके? नहीं, पहिने लड़की से पूछ लेती। हाँ, ना। पूछू ना, कहू ना। इहे लड़की है। बौआ, कथी नाम होबा अहाँके? भूलली। भूलली। आ यहाँ चुपू ना, ऊ कहती लड़की। है तभी से यहाँ के बराती कह दे कथी है तो। ये कनका ओकरा ठुनकाउ त करही बा के जन्मल के। हाँ। बौआ, कई भाई बहिन छी? 3 भाई आ 1 बहिन। आइए एगो बात कहू, कैला नहीं बजी अब सब चीज है कहै छी। बेसी नहीं बजै है आ हम अपना ननद के ना दोसर लड़की सन के छमर लटकी नहीं बनैने छियै कि जतऽ ततऽ जाकऽ बजि देतै। तऽ एकरा छियै संस्कारी बनैने, कोई पूछत हाँ तहाँ ओहिके जवाब नहीं नहीं देबै कुछो नहीं। हाँ, तऽ कहलियै य। हाँ। बौआ, कोन गाँव घर है? एकर घर मणिपुर घर है। यै ओते ओकरो बाचे दियो ने एगो दूगो बात। हे, मणिपुर घर है, नानी गाँव पिरारी है। ए, कहलियै कई क्लास तक पढ़ल छियै? 8 में। हे, कनका ओकरो बाजऽ दियौ ने। कल्ला बाजा देता, कहलियै कि संस्कारी है। कते शर्माई हवा त। ये शर्म दूर छोड़ू, हमरा लड़का से कुछ पूछो तऽ पूछू। ये भौजी, एने सुनो त, सब बात के जवाब उहे दे। दूर छोड़ू ना, देखने छी मौगी केहन है, दिपलेस नहीं बाजऽ दियौ ओकरे। हमरा कुछो गर्व। ए बा, ये कहलियै य, हमरा बौआ से कुछ पूछलू ना। कथी नाम हबा हमर? हाँ, हे, एकर तीनू भाई विदेश रहे, कथी नाम? हमर नाम सुजन। ए, नाम तऽ कनिका सोइजन धऽ दितियै, ओहिसँ बढ़िआँ कदीमा धऽ दितै तो। से बात नहीं है, हमरा साउस के नहीं सोजन कनिका बेसी पसंद हाँ। रहै तऽ ओकर नाम तऽ सुजन। सुजन नाम धऽ बढ़िआँ सुजान धऽ दितै, कटतै ये। लोक कटतै। यै, आ कते क्लास तक पढ़ल छियै? हाँ। हम छियै बैचलर कइने। बैचलर कथी के कहै है? कथी के कहिए? लोहा टीना बेचे ही नहीं तै के कहे। या माँ या नहीं, कचरा बिछावाला। ये कैला मजाक कैले छियै? हमर दुनू भैया विदेश रही आ घर के जते काम काज यानी यानी बिजनेस व्यापार सब है ना, सब हम ही देखी छियै। ए। बुझलियै? गे दैया गे, लड़का जे बोली बजै है बड़े नीक बजै है। यै दीदी, तो लड़का थोड़े ना अपना भूली जका बौक है। बौ की? के बाज तेल के दो चाय कहाँ के ने तब गाय की कथी बजा गेला? ए, कनी मिस्टेक से बजा गेलै। हाँ हाँ। या आ या है ठोक लीती या या हमरा देव के करेजा काट लीती ये। हम कही छली भौजी, ये हे, कुछ बैठू गड़बड़ ना, है। कोई बात नहीं आ है। ये या न रहता सीधा कहते हमर ननद बौ खावा मारत ना। खा लेब। मैं हम कहै ए, छी ना ना, चलू यहाँ से चलू। बौक जा छल त सीधा कहते बौक बता है तब न बता कहते। नहीं, खाली जबान न केकरो जाना सठ छी, बड़ चिकन बात हवा। हम त शुरुए में जान गेली अहाँ कैला त लब लोकने डिप्रेशन बनल छी। अहाँ घर में जा छी चार गांव में ढिंढोरा पीट दे, कोई ये, रिश्ता करा चलू ना। हे, चुप, एकरा वाला सारा रिश्ता भंगार लैया, पूरा रिश्ता छले फाइनल भऽ गेल। अच्छा बता, दिमाग